अरे बाप रे बाप, ई फूलचनमा के घर पर जे भोज छलैया, ये कनिया, ये कतऽ गेलियै? हाँ बाबूजी। ये की कहू, आइ जे गेल छलियै भोज खाय लए। हाँ। अरे बाप रे, आ! ये भोज खेलियै से की कहू। की की खेलियै बाबूजी भोज में? 70-80 गो रसगुल्ला खेलियै या। आँय? सएह में पेट जेना लगैया हमरा फूलि गेल। अरे बाप रे बाप। किया जान से फाजुल खा लेली तऽ अहाँ जब जानै छी कि हमरा नहि पचैया एते तऽ नहि खेबाक चाही एते। अरे की करबै कनिया, 1.5-2 साल के बाद गेल छलियै भोज खाय लए, से कनि बेसिए के खिया गेलै। बाप रे बाप, अरे बाप रे। ये कनिया। बाबूजी। कनि हमरा पानि लिअ दिअ, हम जायब कनि बात दिस। ये कनिया। हम दै छी पानि अहाँके। अरे बाप रे बाप, आह, जेना बुझाइ है पेट फाड़ले जाइ है हमरा। अरे बाप रे, ले आउ ने ये लेथिन कनिया। बाबूजी। अरे बाप रे बाप, हमरा आइ के बाद से जानै छियै कि हमरा बूढ़ पुरान के देह एते नहि खायल करब मिठाई। अरे बाप रे, ये कनिया अहाँ जाउ घर में, हम आबै छी। अरे बाप रे। बाबूजी जल्दी जल्दी से अरे जाथुन बाप रे ना। बाप। जल्दी से आबू। अरे बाप रे बाप, आब बुझाइ है कनि मन हल्का भेल। ये कनिया। हाँ बाबूजी। ये कतऽ गेली, भरि दिन घरे में रहै छी? नहि बाबूजी, कनि काम करे ला चलि गेल छलियै। अभी बताउ, मन हल्का भेल? अरे की कहियो कनिया, आब बुझाइ है कनि मन हल्का, लेकिन तैयो गैस बनै है। अरे बाप रे। बाबूजी। ये कनिया। बाबूजी, जमाइन के पानी खलका दै छी, अहाँ पी लेब, कनि मोन हल्का हो, बुझलियै? ठीक है कनिया। आ कनि ओहिसँ पहिले लेक्ट्रोजन पाउडर अहाँके घोलि कऽ दऽ दै छी तऽ मोन पेट आराम ई रहत। लोटा ला, कनि कुर्सी लगा बताले बैठै छी। अरे बाप रे बाप। लेथुन बाबू। कनिया, कनि जा तू देख, कनि जोगाड़ कर। हाँ बाबूजी। अरे बाप रे बाप, अरे कट, अरे बाप रे, आ अरे बाप रे बाप, ई कनिया जे गेलै से अभी तक गेले है। हमहूँ जाइ छी कनि देखऽ लए, कनि एक दूगो दबाइ तबाइ लऽ लेब। अरे बाप रे।